ढिमकी। हाँ। रमोल वाली दीदी के देखला नहीं गेलिए या? कह दै छी ओकर बात हमरा ला नहीं करू, नहीं तो फेर अहूँ जोरे झगड़ा भ जात, बजा भूकी बंद भ जात, तब नहीं कहबै ढिमकी नंगटिनी है। ये ओना केला बज छी, ओकरा हॉस्पिटल कहाँ लऽ गेल है, भरना भेल है। तो मरि केला नहीं गेलै? भरना भेल ओइसे नीक तऽ मरि जायके चाही नहि? लेकिन अहाँके ओहन बात नहीं बाजक चाहिए, केहन छियै? ए, कथी नहीं बाजक चाही, कथी नहीं बाजक चाही, हम कह दै छी ओकर नाम नहीं लो हमरा सब लग। तो आइयो अखनी लऽ लेलियै, आ भौजी आब देख लेबै तऽ कथी भऽ जायत? कथी के भौजी आय, कथी के भौजी? जया जरूरी रहते आ भौजी नहीं आय भौजी। हमरा सबके उ क्यों ना हो, चलो घर में चलो। लऽ जाओ ना तऽ के बहू के देखियो। My हंसा, हंसा गई। हाँ भैया। My कतऽ हो? My? हाँ। ए चलि एलै। हाँ चलि एलै हॉस्पिटल से। सुन ना, जो ना कनी माय के बजा दही आ नाश्ता कथू बना दही, दवाई खेती। होती जाइ छै बजबो। जल्दी बैठू। ताले हम दवाई बेग और घर में धऽ दै छी। देखै छी एकरा सबके दिमाग नहीं है, मारे में रहते बसिया भात धऽ देने से छौरी धऽ देलका टटा गेल है, केना कहते काल्हि के भात है। रुक रुक दै छियो, जरूर जरूरी नहीं है। माय गई। हाँ। नहीं फेंकी ना भात। कैला गए? भैया के सरोजनी एलौ हुआ। हाय कोई मौगी बीमारिया हियो एला? हाँ। आ भौजियो एलौ? नहीं आयल होके। आ कथी कहलक हिया? हाँ। नाश्ता बना देला आबिते मातर। बाप रे बाप, भूखनी के बेटी होता, भूख लागले होता। माय यह बात के चल आ भुज देबो आ दऽ देबो, अपन दवाई खा ले। सही बात कहली बेटी, चल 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 दादा झेप कर ला, चल चल झेप झेप कर या भैया। हाँ माय। देखियो देखियो केना छा बेटी, ठीक छा? गोर लगै छी माय। खुश रहो, सोहागवती पुत्रवती। कहलिए माय। हाँ। कनी कुछो नाश्ता बना दे, दवाई खेते। ठीक है ठीक है बना दे। आया तो बेटी नहीं आ। बना दे छी। हाँ तो जल्दी बना दे, नाश्ता बना दे, खा नाश्ता कऽ के तब दवाई खा ले। कथी मुँह ताकै छै? माय देखि ना केना दुने नि गज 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 करने फोरन धऽ दै आ ओहिना धक्का भुजि दै। हम जाइ छी कहले छड़ा सब पूछै छी। आ महकती तब? नहीं महकती, केना महकती? बना बना छोड़ छोड़ झंझट, छड़ा के जाइ छी पूछला जे राइस फ्राई बना दिए तऽ अपने कहते हूँ तो खिया दे। बना दै छी, बोखार में लगल में थोड़े बुझाई के नीक कि बेजाई। रे बौआ। हाँ। कनका नहीं आवता कथी कहलियो कथी? हाँ। कनिया के लागी ओ जे आयल है। हाँ। कहले मन खराब है त जीरा राइस फ्राई बना दिए। हाँ बना दही ना, खा लेते तब मन टनगर भऽ जेतै। ताकत होते जीरा राइस फ्राई खेते। होते जल्दी बना दे। बेटी के बना रहा जल्दी से बना दे। केना है दवाई बीरो खेलकै या कि नहीं खेलकै? का नाश्ता कर दे तब ना खेतै। कनिया कोनो बात नहीं अयला है तऽ हम कहै छियै जे 5-7 दिन रहैया, हाँ खाना पीना खा, देह में ताकत होता तब जइहा। केना रहबी माय, घरे कोई कोई न है, सब चीजो नहीं फेकल है। तऽ ओहि चीज ला मरतै लोक, रहैया बेटा। हाँ। समझा बुझा दिया। भौजी ये भौजी। हाँ के हाल? ये तो आओ किनका। कथी भेलै आब? हे किनका जाइ छी खेत दिसन जरना लाबि दिअ लागी, उ वाला घर किनका देखैत रहब। कैला कोढ़िनिया कतऽ गेल है से? उ गेल है दवाई लाबऽ लागी, आइ हमरे घरे रहतै काल्हि। हाँ एहना कुलक्षणी रह के चाही, ननद दुएला रह में तो ओकरा नीक लगे है नै? ये भौजी कैला ओते बजै छी, आ रहिए गेली तऽ की भऽ गेली अहूँ के नै? नीक है, जाउ ने यहाँ अपन काम करू ग न। बाप रे कते दिन ओकरा देखने जरबैया, या भऽ गेली ने ओही ओहन तऽ हम ओकरे लागल भऽ जेबो नंगटीनी। उ जेना कल कि हमरा साथ तेना तऽ हम करबे करबै, हम नहि छी छोड़ऽ वाला। यहाँ पे नीक लगो चाहे दुख लगो। हिनका घर दिसन ताकैत रहबै। नहीं कोनो जरूरी नहीं है हमरा। हाँ माय। नहीं फेलवा गा। या भऽ गेलो तोरा बता। ला ना भऽ गेल। धऽ दै छियौ। लेकिन गलल भात छलै ना बसिया से सन्ना जकाँ लगै। ले ना एना फुटका कऽ धऽ दै छियौ। हाँ ला ला मन खराब है। हाँ, ठीक है बंद कर, ओकरा गाय के दऽ दियै। ले ना चम्मच गई। ला ना। भऽ गेली काम तऽ लागि गेली ना, भात नहि फेकैली। कनिया कनिया है। ला ला तबते तबते खा ले। भऽ गेलै? हाँ भऽ गेलै, अखने बनेली, खा लो। भात के भुजली माय? नहीं नहीं बाप रे बा यो जीरा राइस फ्राई है। हाँ वह बना देलियै या आ अखनी देखै छै समय है कुबेर भऽ गेलै तरकारी नहि छलै तऽ कहलियै चल जीरा राइस फ्राई बना दे। केहन है से? नहीं हम नहीं खाउ ना, अहाँके दवाई खाइ पड़त। खाउ ने, खा खा लो, कोनो बात नहि। मुँहमे गलिया गे माय, नहि खैयै तऽ कथी कहतै? ननैद घरे आयली खा लै छी। खाउ खाउ, गसगर से खाउ के आ ताकत रे बौआ। एक एक लोटा पानी आनि दह। अच्छा ठीक है ले। खा ये बेसी का खा, ताकत होत, बुझलियै? जे हे खाइ लोक मन से खाइ। चल बेटी, कनिका काम है, कनिया है, खा ला बढ़िया सा दवाई लोग खैया, हम अबै छी। ये नहीं खा बेटी। My अब होती खा लेने ना। के बेटी के तोरा दिमाग के मानऽ पड़तै। हाँ। केना कऽ हटिया लगेले जे सड़ल भात नहि फेके दे। आ जियानो नहीं भेली। खा तऽ लेलकै। हाँ। एना कर जे कनिका हे रहि गेल राति रे कनि आलू भुजिया कऽ देबै, कहबै राइस फ्राई है, राइस फ्राई है, खा ले। हाँ। गे माय, गे माय, गे माय, गे गे माय, जोर से पैर दुखा लो बाबा, ओ बाबा, गे माय, गे माय, गे मर गेली गे माय, आ बाबा, गे माय, गे माय, ने मार बड़ कस कस के दर्द करियो बाबा। माय गे माय, गे माय गए बेसी दर्द गे माय, गे माय। ए माय कथी भान्सा कथी भेलै? देखी ने पेट में दर्द करे है। कथी भेला है? कथी गे भेला? माय, उठ कऽ बैठ, उठ कऽ बैठ। माय, आ बाबा, बड़ कस कस के दर्द करियो। अरे बीमारी वाली है, बीमारी ने ठीक भेल होता हॉस्पिटल ला जाओ अपना घर पर। कथी भेला? डॉक्टर और बच्चा बात एलर्जी कने रहलो बाबा। कहाँ छलै बसिया भात आइए बसिया बेटा, हम कनिया के शपथ कहै छियै, ओ छलै रे जीरा रस फ्राई। माय गे माय, ई मर गेलो। तऽ कहने छलै बसिया भात खेतै तऽ फेन खराबी भऽ जेतै। ओहिना भऽ गेलैया। गे छोरी साफ साफ बोल, बसिया भात देने छी तऽ बोल, आ ओकरा हम डॉक्टर लग जेबै अभी। कहाँ नहीं देने छलै हम बसिया भात। आइ जे कथू भेलो ओकरा ने आ कहूँ मरलो हरलो तऽ तोरा सब पर बड लगतौ। कहाँ बसिया? ए, बोल रे, एक थप्पड़ देबौ। हाँ छलै बसिया भात 3 दिन के। 3 दिन के के केहन छी गे दुनू मताई बेटी, केहन छी? लाज नहीं लगौ मेजबान के बसिया भात है। कौन के ध्यान करतै? पान के ध्यान करते तो मेजबान ही के ना लिखाई लगे। आई के भैया बुझलिए एकरा नहीं दिमाग, तोरो ने दिमाग हो। बसिया भात के कहै छी जीरा फ्राई। रे बौआ से बात नहीं है, मोर मेहमान रहे ते एगो अलग बात है, आ ई सरोजनी हो घर के आदमी है, एते नुकसान हो जाला। कहले चल दऽ दही कनिका अपने दुनू माय गे बेटी खा। माय, अरे मन खराब हुए के ना तू बसिया भात लगा लो। भौजी चिंता नहीं करू, चलू हॉस्पिटल उठू। रहू ना, खाना बना देब तऽ खा लेब। अपन खाना अपने पास राख, चलू। बाप रे बाप, छोड़ा के रे देखै छियै सरोजनी के धऽ कऽ ऊपर धऽ कऽ नीचा होइत रहै। पानि पानि करे। निमन भेल कहुना चलि तऽ गेल। काल कंटा सेवा करती हम दोसर जनमल के से बड़ चिकन।